ओम जय दुर्गा माता, मैया जय दुर्गा माता। तुमको निछ दिन ध्यावत, तुमको निछ दिन ध्यावत, हली बिचुनु विधाता। मैया जय दुर्गा माता, मैया जय दुर्गा माता। हे दुर्गा माता, हम अबोध गरीब बालक अहाँके छत छत प्रणाम कर रहल छी। हमरा दुनू भाई के ज्ञान दिया, हमरा माय के क्षमान दिया। आ हमर बाबूजी जे गेलखुन परदेश कमाय लए, हुनका कमैनी खौतै मिन्नी में बलकत दिह, बलकत दिह माँ। हमर घर दुआरि छब हरियल फुलियल रह। जय हो माता लाली, जय माँ चेला वाली। मैं गंगा जल पी ले, मैं पी ले खने गंगा जल। जय माता। मैं कहलियो तू कहिया तक भूखल लबी गे, कहिया तक चबी? आय हम तो कहै कि तलकाली बात बना दे छु तू के भी। नहीं बेटा नहीं, जाधर हमर पूजा संपन्न नहीं हैत तब तक हम अन्न के एक निवाला नहीं मुंह में ल सकै छी। अंगे मैं एते एते दिन तो तू जे भूखल लबी एना में तब तोरा मोन के लाबो जेतो। नहीं बेटा नहीं, सब माता रानी के कृपा छन। माता रानी छथिन तऽ हमरा किछु नहि भऽ सकै छै, किछु नहि भऽ सकै छै। माय गे एगो बात कहियो, हम कहलियै कि दुनू भाय जाइ छै मंदिर पर, ओतऽ दुर्गा पूजा मेला लगल है पुलिस भारी के, आ हे दुर्गा माता के ओतऽ आरतियो हेतै बुझली, तऽ हम आरतियो लऽ लेबै आ मेलो देख लेबै। अखन तऽ छै बड़का भारी मेला लागल छै, झूला आइ काल्हि कूद के बोले अन्ना अन्ना आ नहीं रे चौमिन। बाबू, मैं नहीं। ठीके कहै छु मैं। हाँ। नहीं बाबू रे, अखन देखै छी ना हम माता रानी के उपास केने छी ना, और तू दुनू जे चलि जेबही तऽ हमरा लग के रहत रे बाबू? तू सब नहीं जो। तू लगते चलबो मैं, तू लगते चलबो। नहीं बेटा, अखन दशहरा के समय चलि रहल छै और गाछी के हो के रास्ता मंदिर पर जाइ छै, और अखन पता हो कि केहन केहन दिन समय चलै छै, ताहि चलते दशहरा के टाइम छै बेटा, और अखन तू सब नहीं जो। अखन केहन केहन लोक सब, केहन केहन डाइन जोगिन सब पूज पाज रास्ता पेरा पर करैत होतै अनट चीज सब, और ओ रास्ता जे छै बहुत खतरनाक छै, ताहि चलते तू सब नहीं जो बेटा, हमर बात मान बेटा। केहन बात कहै छी माय गे तू? आय आय हमरा चल जी कहै छलै कि जे भूत प्रेत कुछ नहीं होता है, कुछ नहीं। सहिए मैं कहै छौ, सहिए कहै छौ, हो मैं गई। मास्टर कहै छै ने। हो गए छंच कुछ नहीं मानता है। नहीं मानबी तू दुनू हमर बात, बात मान ना। आ वो नहीं तो, वो नहीं तो मैं आगे हे दुर्गा पूजा लागल है, मेला बलि भाई के उ लचता में तो अनेलो आदमी जब चले थे ते भीड़ लागल थे, तो हमरा सबके कुछ दोले बोलने नहीं रे क्या तो लोग बाबू, हम जे कहै छियौ बात मान ना, तू सब किया एते जिद करै छै? और हम व्रत केने छी, किया नो। बजाबै छै एते तू दुनू? हम जेबे करबै। बात नहीं बुझै छै तू। ए, भैया है ना भैया, हम आ भैया हाथ पकड़ के जेबै, हाथ पकड़ के हम चलि सब नहीं बुतलेबै, चलि जेबै। हम हम जाइ छौ की तू ओरिया के ले जा, जाइ हम छी एगो मैं। ते खेबै खाना। जल्दी चलि अभी। ओ चल भैया। तू सब हमर आँखि चल के बौआ, चल। तारा छै, पल भर भी तू सब हमरा से दूर होइ छै तऽ हमर जी घबराइ लगैया, मन जे छै हमर व्याकुल भऽ जाइया, ताहि चलते कहै छियौ कि तू सब नहि जैते से बढ़िया रहितो, और तोहर बाबूजी जे रहथुन तहन कोई बात नहि छलै, तू सब जैते और लेट जे भऽ जैतो तऽ बाबूजी भी खोज के लऽ अयथिन। वैसे भी गाछी के रास्ता सुनसान छै और सब मेला देखे में जे छै अपन अपन में व्यस्त रहते, और तू सब दुनू छोट बालक छै, लेकिन तू सब एते नादान छै, माय के बात नहीं समझ रहला है। ए, कुछो नहीं हेतै, कुछो नहीं। हम तुरंत किछो नहीं हेतै ने, तोहर आशीर्वाद से किछो नहीं हेतै। सब हमरा से पल भर दूर होइ छै तऽ हमरा मन घबराइ लगैया, हमर मन जे छै व्याकुल भऽ जाइया, लेकिन आइ तू सब बहुत जिद कऽ रहल हन और हमर बात नहीं मानै छै और हम व्रत केने छी। हम तोरा सबके खोजे ला भी नहीं जा सकै छी, कियाकि हम माता के चरण में लोटल छी और ई माता से ही हम कहै छियन कि तोहर सबके रक्षा करथुन। ओ मे हो जय हो माता रानी, हमरा रक्षा करिया दुनू जय हो माता रानी, हमरा रक्षा करिया। जय हो माता जय रानी, माँ भगवती, हमरा दुनू जय भाई के हो माँ। रक्षा करिया। चल भैया जो चल जा जो मे। हे माता रानी, ई दोनों बालक हमर अबोध छै और अहाँ एकर दोनों के रक्षा करबै, हर संकट से बचेबै। हे माता, हर संकट से बचेबै। हे माता रानी, जय माता रानी। विपैत पड़ल छौ मैया बड़ घन घोर गे, विपैत पड़ल छौ मैया बड़ घन घोर गे, बेटा कनै छौ तोहर नोरे झोर गे, बेटा कनै छौ तोहर नोरे झोर गे। कतऽ सुतल छै माँ तू बन के कठोर गे, कतऽ सुतल छै माँ तू बन के कठोर गे, बेटा कनै छौ तोहर नोरे झोर गे, बेटा कनै छौ तोहर नोरे झोर गे। दुनू भाई के ये विपदा में प्राण गए, तोरा शिवा के माँ बचते जान गे। दुनू भाई के ये विपदा में प्राण गए, तोरा शिवा के माँ बचते जान गे। आबो तू अब जो मैया लागैया बकोर गे, आबो तू अब जो मैया लागैया बकोर गे, बेटा कनै छौ तोहर नोरे झोर गे, बेटा कनै छौ तोहर नोरे झोर गे। हम दुनू भाई के कथी बिगाड़लू जे हमरा बाटे पड़ल छी भाई, हमरा बुझाया अपना दुनू गोटा के नहीं छोड़बै। भाई शमशान घाट के मुर्दा, तू हमरा ओम जोम फोम के साथ गद्दारी कैले है, ओकर सजा तोरा मिल के रहतौ आ तोरा दुनू के मार के हम हत्ता डाइन बन जबो, हत्ता डाइन। हमने माफ कर दिया, हमने नहीं बुझा चल कि यहाँ के हुआ है, हम तो समझ लिए के ना आए थे वाला हम उठा के चले आल चलो। हमने माफ कर दिया, हमने नहीं अच्छा बाती जी काटे देते हमरा हमने कह दिया घर, हमने कह दिया। तोरा जा देबो लेकिन तोरा ना, तोरा मुर्दा के आ तोहर मैं देख के खुश भ जाता, हमरा दिल के ठंडक बहुत ठंडा। हे भगवती, हे दुर्गा माई, हमरा रक्षा करू, दुनिया से बचा लिया हे माँ भगवती, हमरा रक्षा करू माँ, हमरा रक्षा करू। हे माँ भगवती, एते देर भ गेलै लेकिन हमर दुनू बच्चा अखन तक लौट कर नहीं आयल। हे माता, नहीं जाने हमर बच्चा दुनू दूर होइया तऽ हमर मन जे छै घबराए लागैया। हे माता रानी, नहीं जाने बच्चा पर कोई संकट आवे छै तऽ माय के पहले किया आहट आवे छै। हे माँ जगदम्बा, नहीं जाने हमर बच्चा कोई संकट में नहीं हो, किया कि हमर मन बहुत घबरा रहल। हे माँ, हे माँ, हमर बच्चा दुनू के रक्षा करो। यदि कोई संकट में छै तो हे माँ भगवती हमर बालक की रक्षा करो, किया कि दोनों अबोध छै, अबोध छै। हे माँ, हे माँ, हे माता रानी, हम 9 दिन अहाँके उपवास रखे छी सिर्फ बाल बच्चा के कारण, ताकि हमर बाल बच्चा पर कोई संकट आवे तो वो टल जाए। हे माता रानी, वही दोनों बालक हमर आँख के तारा या। हे माँ, आइ हमर नहीं जाने मन जे छै और हमर दिल बहुत घबरा रहल या कि हमर बच्चा दुनू कोई संकट में तो नहीं है। हे जगत जननी जगदम्बा, हमर बच्चा की रक्षा करो, रक्षा करो, रक्षा करो हमर दुनू बालक के। देख बाबा, हम स्वप्न में देखली हन, हमरा माता रानी स्वप्न में देखलखिन हन कि हमर बेटा कतौ संकट में है। तांत्रिक बाबा अब आए हमर बेटा के बचा लियो। तांत्रिक बाबा आए हमर बेटा के बचा लियो, हमर बेटा लग गया कतौ संकट में है। चलू जल्दी। अहाँ तनिको चिंता नहीं करू, माता रानी के आशीर्वाद रहते तो अहाँ के बेटा के बाल बाका क्यों नहीं कह सकैया, क्यों नहीं कह सकैया। जय माता दी, जय माता जी, जय माँ भगवती, जय माँ भगवती, जय माँ भगवती। तोरा दुन्नू के मार के अपना जनता के खुश करबा कर। जल्दी चलिए बाबा, हमरा बेटा के जान संकट में छै, जल्दी चलिए बाबा। हवा देखियो बाबा, एनाहिते हम सपना में देखलिए कि ओ डनिया मौगी हमरा बेटा के मारल, हमरा बेटा के बचा लिया बाबा। आ तनिक भी चिंता नहीं करू, ई माता रानी के त्रिशूल छै, यह त्रिशूल छै, आ एकरा हम बंद करबै। जय माँ शेरावाली, जय माँ अम्बे, जय जगदम्बे, जय माँ भगवती, जय माँ भगवती, जय माँ भगवती। भैया दुनिया मुगी मिल गेल, मर गेल। हां, अबे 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 बेटा, बेटा। बुरा कर्म के फल हमेशा बुरा ही होइ छै। जिंदगी भर तू लोग के सतेलही, ताहि दुआरे भगवती के कृपा से आइ तोरा ई दशा भेलौ हन। ई दशा कहै नहि छै, कर भला तो हो भला आ कर बुरा तो हो बुरा। बाबा बहुत बहुत धन्यवाद अहाँ के, आइ हमर दुनू बेटा के जान बचा के आइ हमरा दुनिया उजरे से पहले अहाँ हमर दुनिया बचा देली। अहाँ के नहीं पता है कि बाबा सारा संपत्ति हेरा जात तैला हमरा गम नहीं है, लेकिन आइ हमर दुनू बेटा के किछु भऽ जात तऽ हम एहि दुनिया में सबसे सबसे अभागन रहती, हमर सब कुछ उजर जात बाबा। तै चलते अहाँ के बहुत बहुत धन्यवाद, कियाकि ई दुनू हमर आँख के तारा या, दुनू आँख के तारा या। और अहाँ के बहुत बहुत धन्यवाद जे हमर बेटा के आइ अहाँ जान बचा लेली, दुनू बेटा के हमरा अहाँ जीवन आइ फेर से नया जीवन लौटेली। बेटी उठू, उठू, अहाँ सब उठू। बेटी, हमरा धन्यवाद नहीं करू, धन्यवाद तो अहाँ शेरावाली मैया के करू, कियाकि आइ उनके आशीर्वाद से अहाँ के बेटा के नया जीवन भेटल हन। मैया के गुणगान गाओ आ एक बार जोर से करो शेरावाली मैया की, माँ भगवती की, माँ जगदम्बा की। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु, अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तो जरूर एकरा लाइक करब, शेयर करब और कमेंट में जरूर बताएब कि वीडियो अपने सबके केहन लागल। दुर्गा पूजा के और ऐसा बढ़िया बढ़िया नीक नीक वीडियो, ज्ञानवर्धक वीडियो देखबाक लेल हमरा सबके चैनल से बनल रहब। वीडियो के लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। और हमर कलाकार सबके परफॉर्मेंस केना लागल, चूनालाल झूनालाल जी के परफॉर्मेंस केहन लागल, और साथ में हमर बीना श्री ब्लॉग जे छै हुनकर परफॉर्मेंस केहन लागल, और इम्हर जे डाइनिया बनल छलै मनसुखा जी छथि और हमर सहयोगी कलाकार सब जते छथि, झूनालाल जी भी छथि, सब कलाकार के बारे में जरूर कमेंट में बताब, कियाकि बहुत ही मेहनत कऽ कऽ एते राति कऽ देख लियौ कते राति कऽ हमसब वीडियो बना रहल छी, एते राति कऽ वीडियो बनेलहुँ हम सिर्फ अहाँ सबके लेल। तऽ दर्शक बंधु, प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ एकरा ज्यादा से ज्यादा शेयर करू और मिथिला मैथिली के नाम आगे बढ़ाओ। और हाँ, कमेंट में जरूर लिखब जय माता दी। यह के साथ प्रेम से बाजू दुर्गा मैया की जय।